हम नूतन कर पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आ एखन हम एकटा छठिके कथा कहऽ लए अयलहुँ हँ जे एहिसँ पहिले हम जितिया कथा कहने रही की तऽ सभ आदमी अपन आशीर्वाद प्यार बहुत देलहुँ अहाँसभ आओर ओहीके जानि कऽ कतेक आदमी रिक्वेस्ट केलखिन हँ जे छठिओके कथा कहियौ। तऽ हम उएह कहऽ चाहै छी तऽ अहाँसभ सुनू नीक लागै तऽ जहिना ओहि बेर प्यार देलहुँ सम्मान देलहुँ ओहिना देब आ किछु गलती हुए तऽ माफ जरूर कऽ देब। हाथ जोड़ि कऽ सभ आदमीसँ मतलब अथी करै छी, हम प्रार्थी छी। तऽ एखन छठिके कथामे हम कहऽ चाहब जे कातिक महिना चढ़िते बहुत आदमी कातिक नहाइ छथिन, ताहिके हिसाबसँ मड़ुआ माछ बारि दै छथिन आ कतेक आदमी से मतलब छठि करऽके रहै छै तैयो लोक नहि खाइ छथिन आओर कतेक आदमी 5 दिन पहिले मड़ुआ माछ बारै छथिन। जेना भाइ टीकाके दोसरा दिन मड़ुआ माछ बारलक, ओहिके प्रात भेने नहा खाउ, ओकरा बाद खरना, तब सन्ध्याके अर्घ, तखन सबेर भिनसरके अर्घ। तऽ 5 दिन पहिले नहा मड़ुआ माछ बारि दिअ आ तकरा बाद नहा खाय। तऽ नहा खायमे की खायके चाही ओहो कहि दै छी विध जे ओहि दिन मतलब घीमे तरके तेल नहि कहै छै अशुद्ध होइ छै, हरदि दऽ कऽ नहि खायके चाही। अगर कच्चा हरदि अछि तऽ ओ यूज करू, नहि तऽ बिना हरदिके तरकारी खाउ आ लौकाके तरकारी बना कऽ खाउ, तऽ सरिसोके साग खाउ, अरबा चाउर भात, तऽ इएह सब चीज खायल जाइ छै नहाय खायके दिन। आओर खरनाके दिन दिन भरि उपास राखू आ उपास केलाके बाद रातिमे मीठावला खीर बनै अछि आओर रोटी बनै अछि, मुरइ केरा आओर फूल धूप दीप एहि सब दऽ कऽ अर्घ दियौ, अथी नैवेद्य दियौ। आओर नैवेद्यके कहऽ चाहब जे जेना नैवेद्य अहाँसभ जनैत हेबै जे केना पड़ै छै, बहुत सभ तऽ बुझिते हेबै, लेकिन हम तैयो एकटा जानकारीके लेल दै छी। बहुत आदमी एहन हेथिन जे नहि बुझि सकै छथिन, देश विदेशमे सभतरि आदमी रहै छथिन, तऽ ओहि लेल कहि रहल छी, नहि तऽ ओना बुझऽ लेल सभके बुझिते छथिन। तऽ मतलब नैवेद्य जकरा 2टा अर्घ भेलै, मानि कऽ चलू तऽ 2टा अर्घके 2 जोड़ी नैवेद्य भेलै, एकटा अर्घके 1 जोड़ी। तऽ जोड़ी केना भेलै? एक ठनी धऽ देली, या तऽ ओकरा बीचसँ कट कऽ देलियै, या तऽ 2 ठन धऽ कऽ, तऽ ओकरा एक कहाइ छै। तऽ तहिना मतलब एकटा अर्घके 1 जोड़ी नैवेद्य। तऽ जिनका जतेक अर्घ होइ ओहि हिसाबसँ अहाँसभ अर्घ देब आओर अर्घ अथी नैवेद्य देब। खरना दिन नैवेद्य देब आ नैवेद्य दऽ कऽ अपन भाग आगाँमे अलगेसँ राखब आओर अलगेसँ राखि कऽ जखन पूरा नैवेद्य सभ चीज पड़ि जायत तकरा बाद सभ आदमी गोर लागू आओर पबनैतिन जे रहै छथिन से ओहिठनी रहै छथिन, ओतहि बैसल खा खाइ छथिन। उएह खीर जे बनल रहै छै से दूध रहै छै, केला रहै छै, इएह सभ चीज खाइ छथिन। आ प्रात भेने व्रत फेरो शुरू। तऽ व्रतके साँझमे मतलब सन्ध्या अर्घके दिनमे ठकुआ भुसबा मेन पड़नै, ठकुआ भुसबाके पाबनि अछि। आओर 60 चीज, 60टा चीज एहिमे देल जाइ छै। तऽ कहबै 60 चीज केना? तऽ 60के चाउर भेटै छै, अगर नहि भेटै तऽ ओ तऽ देबे करू। ओकरा बाद अनेको फल फूल, ठकुआ भुसबा, कुसियार, नेबो, नारङ्गी, अनार, बहुत रङ्गके एहन चीज छै जे पहिले गाम घरमे लोकके लौका फड़ै छलै तऽ लौका आनि कऽ दै छलै कि लिअ अर्घमे दऽ देबै, नेबो छै तऽ नेबो चढ़ा देबै। आर केकरो मतलब गाछमे खेतमे कुसियार होइ छलै तऽ कुसियार आनि कऽ दै छलखिन हँ जे लिअ ई अर्घमे देबै। एहि सबसँ की होइ छलै? बटाइ किएक छलैए? जे ओ आशीर्वाद हुनका भेटतै, हम जे देलियै अहाँके तऽ ओ आशीर्वाद हमरा भेटलै जे मतलब फड़ल फुलायल छै तऽ हुनकर मतलब आशीर्वाद हेतनि छठि परमेश्वरीके तऽ आर दिन दुना राति चौगुना फड़तै, तरक्की हेतै, आशीर्वाद मिलतै। एहिके लऽ कऽ बँटाइ छलैए। एखनो बँटाइए, गाम घरमे एखनो बाँटैए लोक, शहरो बाजारमे छी, जिनका फड़ै छै तऽ ओहिके नामसँ छठि करै छै फन्ना तऽ ई चीज जाकऽ दऽ अबै छै। तऽ ओहिना सन्ध्याके अर्घ होइए। तऽ सन्ध्या अर्घमे आब हम कथापर आबै छी। तऽ कथा जे छै से एकटा ब्राह्मण रहथिन आओर एकटा ब्राह्मणी रहथिन। तऽ ब्राह्मणी जे रहथिन से बहुत मुँहजोर रहथिन, बहुत गारि पढ़ऽवाली, एकटा होइ छै ने झगड़ालू औरत, गारि पढ़ऽवला, तेहन टाइपके रहथिन ओ। हुनका मुँहमे ने कखनो कोनो बात बजथिन तऽ गाइरे मुँहसँ बजथिन। तऽ हुनकर बेटाके बियाह भेल रहै, नए नए कनिआँ आयल रहथिन। नया नया कनिआँ एलखिन तऽ ओ छठिके दिन आबि गेलै, मने कनिके दिन बियाह भेला भेलै तहिना छठिके। तऽ आब काल्हि हेतै छठि, तऽ राति भरि ब्राह्मणी नीन्द नहि भेलनि। ब्राह्मणी सोचैत कथी जे मतलब आइ हम छठि जे काल्हि हेतै आ खेतमे जे एतेक कुसियार लागल अइ सभ कुसियार लोक लऽ जायत। उएह सोचैत सोचैत भोरे उठल तऽ पुतोहुके जाइए उठबऽ लेल, कहै छै गे सुन एम्हर, ए कनिआँ जाउ गाइरेसँ मतलब से आइ भरि दिन आ साँझ तक अहाँ से आइरेपर बैसल रहब, आड़िपर बैसब आ एकटा डण्टा दऽ देलखिन हाथमे कि डण्टा लिअ, जे कोइ एकोटा कुसियार छुअत तऽ ओकरा एहि डण्टासँ अहाँ मारब आ गारि पढ़ि कऽ भगा देब, लेकिन कुसियार नहि छुअ देब। कनिआँ साउसके बात केना नहि मानथिन? तऽ ओ अपन चलि गेलखिन, डण्टा लेलखिन, खेतपर चलि गेलखिन। खेतपर बैसल रहथिन। जँ जँ दिन बीतल गेलै तब तऽ कोइ अबथिन तऽ कहियै, कनिआँ, एगो कुसियार तोड़ू। तऽ तोड़ि लौथ ने, तऽ तोड़ि लेथिन। फेर दोसर अबथिन, ये कनिआँ, एगो कुसियार तोड़ू। तऽ तोड़ि लेथिन। कोइ अबै बच्चा, ये काकी, एगो कुसियार दिअ ने, ये चाची, एगो कुसियार दिअ ने। आ कते आदमी एहन रहथिन जे पुछबो नहि करथिन, अबथिन, तोड़ि लेथिन आ लऽ जाथिन। ओ देखथिन, ओ नहि बजथिन। ओ दिमागमे की सोचलखिन जे साउस तऽ हमरा कहलखिन हँ जे मतलब आइ अहाँ मतलब नहि देबै कहि कऽ, लेकिन हम सोचै छी कथी जे अगर आइ छठि परमेश्वरीके अर्घमे ई पड़ि जेतै तऽ हमरा घरमे आरो सुख सम्पत्तिके वास हेतै, नीक हेतै। तऽ इएह ने हेतै जे माँ गारि पढ़थिन तऽ की हेतै? एतेक दिन तऽ पढ़िते छथिन, आइयो पढ़थिन तऽ सुनि लेबै, मारबो करथिन तऽ मारि खा लेबै, लेकिन हम नहि नहि ककरो कहबै। एहि रूपे साँझ तक ओ जतेक आदमी अयलै सभके हँ हँ कहिते आ दैते रहि गेलखिन। साँझ पड़लै, डण्टा लेलखिन, अपन विदा भऽ गेलथि घरके जे आइ छठिके दिन छै, लेकिन हमर सास छठि नहि केलखिन हँ जे मतलब हमरा पठा देलखिन हँ जे जो तू खेतमे। तऽ हे दिनकर दीनानाथ, आ जे कुसियार लऽ जाइ ने तऽ कहै कि हे दिनकर दीनानाथ, हिनका रक्षा करबै, सभ नीक करबै, सभके नीक करबै, सभके आनन्द करबै। भरि दिन एतबे बटै रटैत, नीक मतलब नीके नीके कहैत अबैत रास्तामे एलखिन तऽ छठि परमेश्वरी सोचलखिन जे बाप रे, एकर साउस एतेक बदमाश छै, एकरा डण्टा लऽ कऽ पठेने छलै जे तू जो आओर कुसियार जे कोइ तोड़ऽ लए एतौ तऽ तू मारिहे आ गारि पढ़िहे। ई कनिआँ एहन जे सब कुसियार लोकके दऽ देलकै आ सबके कहै छै जाउ अहाँके नीक हैत, जाउ अहाँके नीक हैत। एकरा साथ की हेतै से ई सोचिए नहि रहल छै। ओ की केलखिन, साँझमे जखन छठि परमेश्वरीके सब घाटपर जाइए तऽ ओ एकटा बूढ़के एकदम झिरकुट बूढ़ जकाँ से एना एना डण्टा पकड़ैत हिलैत डोलैत कहै, ये कनिआँ, ये कनिआँ, से बाप रे, अहाँके खेतमे देखै छी सब कुसियार तोड़ि कऽ लऽ गेला ये, आइ तऽ अहाँके साउस बड्ड मारत। आ ओ डण्टा पकड़ने हिलैत डोलैत रहथिन। तऽ ओ कहलखिन, की करथिन हमर माँ, गाइरे नहि पढ़थिन। आइ अर्घके दिन छलै, दिनकर दीनानाथके अर्घमे ओ कुसियार पड़लैए तऽ हुनकर आशीर्वाद ने हमरा सबके भेटतै। गाइरे पढ़थिन ने तऽ की हेतै, गारि सुनि लेबै। तब ई सोचलखिन दिन छठि परमेश्वरी जे बाप रे बा, ई कतेक बड़का मतलब एकर मोल छै आ दिल छै, जकरा मारि लगतै, गारि पड़तै तेकर चिन्ता नहि छै, लेकिन कहै छै कि जे आइ अर्घमे पड़ि गेल, ई तऽ हमरे लेल सोचैए। फेर ओ आगाँ बढ़िते रहि गेलखिन। फेर बुढ़िया धर धर एना एना थरथराइते थरथराइते कनिक दूर आगाँ बढ़ि कऽ गेलखिन। फेर गेल, कहै छै, ये कनिआँ, अहाँ जे सभके कुसियार दैत फिरलियै यऽ तऽ आब जे जेबै अहाँ तक साउसके अहाँ की कहबै? तऽ नहि किछो कहबै, ओ अपन देखथिन तऽ पुछथिन तऽ उएह ने दूगो बात कहथिन, गारि पढ़थिन, जाय देथुन, की हेतै? ओहिना गारि पढ़ैत रहथिन। आ आइ दिन आइके दिन उठि गेलै, तकर बाद जे आब कुसियार फड़तै तऽ थोड़े, आब तऽ साल भरिके पाबनि छलै, भऽ गेलै, आब पौरके साल हेतै तऽ अहिना ओ गारि पढ़थिन, किछो नहि हेतै, जाय देथुन, हमरा लए नहि चिन्ता करथु। आ साँझ पड़लै, इहो घर जाउथ। फेर छठि परमेश्वरी सोचलखिन जे एकरा तऽ कनिको भय नहि छै, नहि डर छै, नहि मारिके नहि गारिके। जखन ओ आब घर पहुँचऽ पहुँचऽ भेलखिन तऽ फेर जाकऽ ओ बूढ़ी कहै छथिन कि जे अहाँ सबके देलियै ये कनिआँ, ये कनिआँ, एकटा हमरो कोसियार देब, हम जाकऽ तोड़ि ली अहाँके खेतमे सँ? तऽ जाउथ ने, कैला नहि तोड़ि लेलथि हँ? हम तऽ चलि आयल छियनि, चलियनि की? तऽ कहै छै कि हम नहि, आ नहि तऽ हम ई अपने जाउथ तोड़ि लिअ। तऽ आब साँझ पड़ि गेल तऽ ओ कहै छथिन कि से तखन छठि परमेश्वरी हुनका कहै छथिन जे कनिआँ, अहाँ हमरा नहि कहलहुँ हँ तऽ अहाँ हमरोसँ किछो माँगू। तऽ कहै छै, हिनकासँ हम की मँगियनि? से ई के छथिन जे मतलब जे हिनका तऽ अपने देखै छियनि एतेक बूढ़ छथिन, तऽ हिनका पास की छनि जे लिए आ हम की माँगि? हमरा तऽ सभ चीज छैहे हमरा घरमे, हमरा कतहुके कमी नहि छै, तऽ हम की करबै लऽ कऽ? तऽ फेर कनि देरके बाद छठि पर ओ कनिआँ सोचै छै जे जरूर ई कोनो मतलब दोसर छथिन, मतलब देवात्मा छथिन कि की छथिन। हुनका जेना आभास भऽ गेलनि कि हमर साथ नहि ई छोड़लथि हँ, साँझसँ अबिते छथि कहि कऽ। तब कहै छथिन जे ये माँ, अहाँ के छी? गोर लागि कऽ, हमरा नहि बुझाइए जे अहाँ जे रूप छै अहाँके से रूप छी अहाँके, अहाँके किछु दोसर रूप अछि। तऽ अगर अहाँ किछु दोसर रूपके छी आ किछु दोसर छी तऽ हमरा अहाँ अपन दर्शने दऽ दिअ। हमरा चाही तऽ किछो नहि, हमरा तऽ सभ चीज अछि घरमे भरल पुरल, हमरा नहि किछो चाही, तऽ अहाँ दर्शन दऽ देब तऽ हमरा लेल उहे बड़का बात भऽ जायत। तब छठि परमेश्वरी अपन रूपमे आबि गेलखिन। ओ सभ चीज पहिरने, पीरे पीरे सभ चीज पहिरने देख कऽ एकदम हुनकर पएर पर खसि गेलखिन आ कहलखिन जे हे छठि परमेश्वरी, रक्षा करबै सभके। आइ सभक पाबनि तिहार, सभ व्रत पबनैतिन सभ केने हेतै, सभके अहाँ रक्षा करबै। एहि साथमे अहाँ हमरो रक्षा करब, हमरो घरमे से सभके देबै। हमर माँ गाइरे पढ़ै छथिन तऽ के रक्षा करबै? एहिना कहलखिन तऽ कहलखिन कि जे आब अहाँ माँगू हमरासँ, की मँगै छी? जे पियर लेब कि उज्जर लेब? तऽ ओ कहै छथिन जे पियर लेब कि उज्जर लेब? तऽ ये माँ, तखन आ माँ नहि कहि कऽ हुनका भगवान छथिन तऽ कहै छथिन हे छठि परमेश्वरी हमरा की देब से उज्जर तऽ ओहुना सब चीजमे कहै छै कि अशुद्धे होइ छै अपना सबके लाल पियरके बेसी विशेषता छै तऽ पीरे दऽ दौथ देती तऽ पीरे दौथ हुनका पूरा देह गहनासँ भरि गेलनि पूरा चमकि गेलखिन आब घर गेलै तखन तऽ साउस हिनका देखते तऽ बाप रे पूछू नहि आँय केकरा संग कोन मने दोसर मनसा लग गेल छलै कि कतऽ गेल छलै बेटाके बजेलक घरवलाके बजेलक से देखियौ एकर चालि चलन नहि ठीक छै ई कतऽ गेल छलै जे एकरा मतलब ई पूरा गहना गुड़िया दऽ देलकै गेलै एकरा खेतपर पठेलियै जे जो कुसियार अगराही कर गऽ आ ई की कऽ कऽ एलैए कहि कऽ तऽ कहै छथिन ये माँ हम कतहु नहि गेल छलियै माँ ये कोसियारेके खेतपर हम भरि दिन बैसले एखन जे रस्तामे एलियै यऽ तऽ हमरा छठि परमेश्वरी अपन दर्शन देलखिन आओर उहे कहलखिन जे हमरासँ माँग उज्जर लेब कि पियर तऽ उहे कहलखिन आओर सब कहानी कहि देलखिन ओ जे सुनलखिन जे सब कुसियार मतलब लऽ गेलै कहै छलखिन से माय नहि कोइ मानलकै तऽ लऽ गेलै तऽ जाए देथुन की हेतै फेर फड़तै तऽ आब अपने घरमे नहि खेतै रखतै आब गारि मारि देलखिन कहलखिन तू आब घरमे रह तोरा हम आब बाहर नहि पठेबौ भिनसरका अरघमे हम अपने जायब देखै छी कोन तोरा माँजी भेटाइ छौ से जब तोरा भेटलौ तऽ हमरो भेटेतै ने तऽ ई भेल सँझुका अर्घके कथा एतेकके बाद साँझमे हाथमे औङ्कुरी लऽ कऽ कथा सुनै छियै ओ औङ्कुरी लऽ कऽ फेर धऽ दै छथिन फेर भिनसरमे जखन अर्घके बेर होइ छै अर्घ तर्घ लोक दऽ दै छै तकरा बादमे जाकऽ कथा होइ अछि तखन ओ भिनसरका अर्घमे बूढ़ी अपने जाइ छथिन खेतपर तऽ रस्तामे जखन आबऽ लगै छथिन तऽ फेर ई छठि परमेश्वरी बूढ़के रूप धऽ कऽ डण्टा लऽ कऽ एना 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 कऽ झुकैत झुकैत जाइ छथिन तऽ कहै छथिन जे ये सुनलियै आँय ये अहाँके खेतमे अहाँके पुतहु काल्हि सभटा कुसियार लोकके दऽ देलकै अहाँके पुतहु गेला तऽ किछु कहलियै कि नहि तऽ की कहू हमर पुतहुके बुझाइए चालि चलन खराब भऽ गेलै कि की भरि देह गहना लादि कऽ एलियै आ कहै छी कि हमरा छठि परमेश्वरी देलक हेँ ई कथी छै जे एकरा छठि परमेश्वरी दर्शन देतै आ गारि पढ़ऽ लगलखिन फेर कनि दूर एलखिन तऽ कहलखिन कि से आँय ये तऽ आब जे कुसियार नहि अछि तऽ अहाँ पुतहुके घरमे रखबै कि मतलब अथी करबै एना कहि कऽ कहै छथिन तऽ ओ कहै छथिन कि जाइ छी ओकरा हम बतेबै कहि कऽ आ गारिए पढ़ै छथिन फेर एलखिन तब कहै छथिन कि से अहाँ ने से हमरासँ किछो माँगि लिअ तऽ कहै छथिन हम अहाँसँ की माँगब तऽ फेर हुनका तऽ ई लालच रहै छै जे पुतहु जे कहने छलए कहीँ इएह तऽ छठि परमेश्वरी नहि छै बूढ़े तऽ कहै छथिन एना करू ने तऽ जे मतलब अहाँ हमरा देब तऽ कहलखिन पीयर लेब कि उज्जर तऽ ओ की सोचलथि मोनमे गहना तऽ उज्जर पीयर गहना तऽ सोनासँ तऽ भरि देलक हमर घरके छठि परमेश्वरी आ उज्जर तऽ चाँदी नहि अछि तऽ कहै छथिन हे छठि परमेश्वरी अगर देब ने तऽ हमरा ने उजरे दिअ ई कहि देलखिन ई कहि कऽ तऽ छठि परमेश्वरी हुनका आशीर्वाद देलखिन जे ले तोरा जे कहली से तोरा पूर्ति हेतौ ओतऽसँ छठि परमेश्वरी चलि हुनका पूरा देह अपन हुनकर जे अथी होइ छै उज्जर देह जिनका चर्क कहै छै पूरा देह भऽ गेलै पूरा देह विचित्र देह भऽ गेलनि घरमे एलै तऽ तैयो गारि मने कहिते गेलखिन तऽ कहलखिन माय एना किया भऽ गेलनि ई की कहलखिन हँ तऽ कहलखिन हमरा तऽ भेटायल ओ बुढ़िया तऽ कहलियै ओ कहलक हमरा जे उज्जर लेब कि पियर लेब तऽ हम कहलियै सोना तऽ भइए गेल आब चानी नहि अछि तऽ उजरे लऽ लै छी ताहिपर कहलखिन हिनका ई आशीर्वाद देलकनि अपन हुनकर रूप भऽ गेलनि से माय गोर लगथुन आ कहथुन जे मतलब तखन सभ औँकुरी जे हाथमे रहै से छीटै छै आ लोक कहै छै कि जे सँझुका घाटमे पुतहुके भेल भगवान सभके देथुन दिनकर दीनानाथ सभके देथुन पुतहु सनके आ जे भोरका घाटमे साउसके भेल ओ ककरो नहि देथुन हे दिनकर दीनानाथ जे साँझमे भेल तनिका सभके दियौ आ हे दिनकर दीनानाथ जकरा भिनसरका अर्घमे पुत साउसके जे रूप देलियै ओ रूप ककरो नहि दियौ हे दिनकर दीनानाथ ओ रूप ककरो नहि दियौ तीन बेर कहि कऽ औँकुरी छीट कऽ उएह औँकुरी मुँहमे लऽ कऽ खा लै छै तऽ ई छलए छठिके कथा हमरा इहे बुझल छलए आब अहाँसभ जान कहू कहब जरूर कमेन्टमे केहन लागल नीक लागल तऽ जरूर लाइक शेयर करब तऽ धन्यवाद सभ आदमीके गोर लागै छी आ हमहूँ छठि करै छी अपने छठि करै छी तऽ हमरो अहाँसभ अपन आशीर्वाद जरूर देब नीकसँ हमर छठि हुए से कहि कऽ धन्यवाद।